छौ बच्चा कहाँ छौ बच्चा गई बच्चा नहीं छे हमरा जी झुकने जाइयो एक चुरू पानि पिया आ, कंठ सुखल जाइयो जो मैं गए। हम सोचलिए तू कन्ना ने चिचियली हम सोचलिए कि बच्चा भेले आय आ तू पानि लए कानै छला एते जोर से चिचियला पानि। रुक रुक पानि आनि के दै छौ बाप रे बाप एकरा चलते हम 8 दिन से एकदम हम नहीं सुते छी नहीं कतौ जाइ छी। गे मौगी, गे बाजना, बच्चा कहाँ हो गे? आय, कहाँ हो बच्चा? बच्चा कहाँ हो? बच्चा नहीं भेल है। जा। हमरा कौन सूख गया? गे धोचिया के बेटी, बच्चा नहीं भेलो? नहीं। तो फेर ते जोर से चिचियलही तू किया? हमरा कौन सूख गया के? देखियो, आ हम कहलिए बच्चा भ गेलै। गे होबे करतौ, अखनी तू जे दांत पीसने रह आ ताकत लगई है, बुझली? अब पहले पानी ना। अच्छा, ठीक है, ठीक है, पानी लगै छी। रे, की भेलो? बच्चा भेलो? हम कहाँ बच्चा भेलै? देखो। हमरा बहू के ठोठा सुखै छलै, पानि लबै ला कहलकै हन। उएह तऽ हमरो बहू के भेलो, ओकरो ठोठा सुखै। कखनी होतै बच्चा से नहीं जाए। हैया हैया एलू एलू एलू। अब हैया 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 लू। बाबू हो। रुक रुक। डॉक्टर के फोन कऽ देने छियै, आबिते हेतै। आब ओते चिचिया में। मुंह खोलू। ले, चलो। पियो पियो। हाँ, लू ना, एक रतियार पियो ना। घर पे है? हाँ हाँ। हाँ हाँ। और कोई घर पे है? हाँ, हम है, हम है। है ना, है ना। हम है। है ना। हाँ, ये बताओ, किसने फोन किया था मुझे? हमने किए थे मैडम। ए, हम किए थे मैडम, हम किए थे फोन आपको। आपने फोन किए थे? ना मैडम, हम किए थे, हम। ए, हम किए थे अरे आपको। रे, तू चुपचाप रह ना खैर। ए, तू चुपचाप रह। रे, तोरा मैं के बेसी सीरियस है का? तोरा पुताव के सीरियस हालत है, पहले ओकर दर्द ठीक अरे होय के ये चाहिए। बताओ कि सीरियस कौन सा पेशेंट है ज्यादा? हमर। हम हमर परसेंट। हमर बहु। हमर ओ परसेंट। आपका है? हाँ हाँ हाँ। चलो फिर। ए तऽ आइए। हाय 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 हाय, ई कोन बात? पहले हमरा बहू के दर्द जे हो रहल है तकरा आराम ना चाही। हे, पहले हमरा बहू के देखियो, हमरा बहू के यहाँ देखियो। मैडम, पहले हमरा बहू के देखियो। पहले ये बताइए, हम पेशेंट कितना है? 2%। दो पेशेंट है? हाँ हाँ। अरे, मुझे तो लगा एक ही पेशेंट है, मैं तो एक ही सुई लाई हूँ। नहीं, एक ही सुई लाई है। हाँ। की हेतै मैडम, की हेतै? पहले हमरे बहू के दऽ दिअ। आहा, हमरा बहू के पहले चाही। अरे। हाँ। एना करना डरबा, बेसी सीरियस है कन दुनू गोरा के तऽ आधा आधा इंजेक्शन डलबा दै छी। हाँ। आधा आधा। आधा ही आधा नहीं होते दोनों आदमी के। अरे, आधा आधा सुई जो लगेगा ना तो आधा आधा ही बच्चा होगा। आधा आधा बच्चा हेतै। हाँ। की करबी ढोरबा? की करबै? आधा आधा अपने से कऽ देबै की? ठीक छै, ठीक छै, कहि कहि कहि। दऽ दियौ। कहि। आधा आधा दुनू के दऽ दियौ। ठीक हाँ, है। हाँ। आ जे बचतै, हम दुनू बाप बेटा जे है आपस में मैनेज कऽ लेबै। हाँ, ठीक है। ठीक छै, ठीक छै, चल आओ आओ। पहिले हमरा हमरा बहू के देख, हमरा बहू के देख। हम पहिले हमरा बहू के देखे दहक ना। रे, तोरा माय के बेसी सीरियस है, रहे दिन रुकना। देखा मगर बहू जे हुक रहे से। तोहर बहुत जोर जवान हो कन, हमर बहू के कहै छै बुढ़िया भऽ गेल हम, की नहि की भऽ जायत, हम अरे, तकर मुँह बूढ़ी देखब। हो गई है अब तक नहीं इसका, इसमें बूढ़े में कौन सा शौक चढ़ा था आपको जो बच्चे जन्माने लगे? ये जल्दी हमरा करो, हमरा प्राण निकलैया। उधर पुतोह है, बच्चे। बर्दाश्त करो। बर्दाश्त करो, बर्दाश्त करो। आराम करू। अब नहीं, अब नहीं जियम। डॉक्टर। अबै छी। अब मर जा। ए, डॉक्टर मिस, ए, देखियो ना कनी, बाप रे बाप, दर्द से बाबू। दम नहीं धो हो। ए, डॉक्टर नहीं, देखियो ना कनी। भैया। आधा सुइयां लगा दी हूँ इसको, आधा उसको दे दी हूँ सुइयां। ठीक है, ठीक है। अबै। आगे आगे, इसका ये बताओ, इसका मर्द कौन है? मैं हूँ इसका हाँ, मर्द। तो इधर आइए। मैं हूँ इसका से। हाँ, तो इधर आइए, इसका पैर पकड़िए। पैर पकड़ना है? हाँ, आइए। बाप रे बा, गया हमरा बहू कते कष्ट में, अरे बा। हाँ। पकड़ के रखिए। ठीक है। कथी क्या किया? सुई देना था मुझे, इसे क्यों दे दिया? अब मेरा बच्चा कैसे होगा? ठीक है, दर्द आपको होगा, बच्चा इससे होगा, क्योंकि मैंने सुई इसको दे दी हूँ ना। आइ, बच्चा हमरा होतै? हाँ। बाप रे बागा, की कहै गे मौगी? ये बच्चा हमरा होतै, दर्द होतौ तोरा? बाप रे, ये कोन किस्म के यहाँ डॉक्टर छियै? ई धोखा से सुइया हमरा किया घुसिया देलियै? अब हमरा बच्चा कई माह होतै से नहीं जाए। बाप रे बाप, हीरे, आब की होतै रे? बाबू रे बाबू, हमरा बच्चा कई माह होतै? हम तखनी से सोच में छी पड़ल, ओ धोचिया मौगी सुइया घुसिया देलक, केना नहीं केना। बौआ, बौआ। हाँ बाबू। कहलियो अपना घर में दू दू गो लाल गुलाब एतै आ तै खुशी में तू कानि रहल छै? आँय? बाबू। तोरा तऽ हंसबक चाही रौ, नचबक चाही। एहि घर में दू गो लाल गुलाल नहीं, अब तीन तीन गो लाल गुलाल होता। तीन तीन गो लाल गुलाल? हाँ। रे, दू गो तऽ देखते छियै, तेसरा के आबि गेलै ने? एकटा तोरा बहू के होता। हाँ। एगो हमरा बहू के होता। हाँ। अब तेसरा जे लाल गुलाल होते, वो हमरा पेट में है होते। तोरा? हाँ। बाप रे बाई, की सुनि रहल छी? जे आधा सुइया तोरा तनी कनिया के देलका ना डॉक्टर निया, हाँ। वह आधा वाला सुइया जे है हमरा घोप देलके, हमरा बहू के नहीं। तोरा कोना है तो धिया पुता कह दे है तो आय? डॉक्टर निया कहलखिन कि आधा वाला सुइया आपको पड़ गया तो बच्चा आपे के होगा। तो कह दे है तो तै ले हमरा चिंता है न रे। वह तो तखनी से सोच रहल छै कि हमरा बच्चा कई माय होता। गोर लागै छै बाबू। बाबूजी, गोर लागै छी। हाँ हाँ, खुश रह। गोर लागै छै भैया। गोर लागै छी। खुशी रहू। बहुत खुशी। नीक काम करले नहीं बाबू? हाँ, लाज शर्म होया कि नहीं किनको? खैर, तोरा जन तो बात करना बेकार, हम तो माई सने बात करै छी। देखा। माय के माय, किनको लाज शर्म रहलो नहीं, रहलो कि नहीं रहलो तोरा रग रग में? गई गई, की बाजै छी? ठीक है, तो बाजै छियो। हाँ, सरकार कहै छै जनसंख्या कम करेला, तू जे छी आ बाबू जे छै जनसंख्या तऽ बढ़ाइते जाइ छी, बढ़ाइते जाइ छी। हैं, सुन न हमर बात, 11 गो तऽ छेबे छलो, आब 12 गो भऽ जेतौ एहि लगा कऽ। दाय, ई हमर कोन गलती छै? दाय। ई तऽ सब भगवान के हाथ में छै। भगवान के हाथ में नहीं छै, ई सब बाबू के करनामा छै, बुझली ना? आ तोहर करनामा गई छै। दुख बेकाल में तू एला साथ देला कि उल्हन देला एला? हाँ, जे उल्हन दे जा। अब बर्दाश्त कर। बाप रे बाप, आह, माय गे। गाय घेर टूटत गाय मोर। हमरा तऽ बच्चा के शौक लगे, हमरा आर के बच्चा न होय छै आ तू जे छी बच्चा पर बच्चा, बच्चा पर बच्चा पैदा करने छी। तोरा से तऽ हम बाद में बात करै छी, भौजी के हम देखबै छी। बम कसू, बम कसू ना ये। हाँ ये भौजी, अहूँ के तऽ कने सोचे के चाही ना। हाँ, अहाँ के तऽ बहुते उमेर छल, एक दू साल बादो के जन्मेतियै बच्चा तो हेतियै। हमरा की कहै छै कहू, अपन भैया के कते कहलियै माय के होय दियौ तब अपना सब करब, लेकिन नहीं, ई के करते ही। ठीक छै, तऽ कहै छै ने भौजाई, तोरा माय के पहले होय देतो तब अपन जे तोरा और लेतो बच्चा। अब देख, दू दू गो बच्चा भऽ जेतै घर में तऽ कनन के परवरिश करबा? कह तऽ तू ही, एगो के देखबा, एक दू दू गो के देखबा, ककरो देखबा तू? गे, एकरा तू छोड़ गे गे, हम तऽ अपने ला मर रहली हन। की कहलियै? जे हमरा धिया पुता केना होतै। तोरा किया धिया पुता हेतौ? तखनी से हम चिंता में पड़ल छी। पगला टका गेलै बुझाइ। हाँ गे दाइ, ठीके कहै छी। ओ डॉक्टरनिया के बजेने रहियै। हाँ। आ उ तेहन सुइया ने हमरा दऽ देलकै कोनाठी पर जे कहलकै बच्चा आपको भी होगा। तखनी से हम सोच के पड़ल छी। हाँ भैया, छोकरा के बच्चा नहीं होय छै, बुझला ना? आ ज्यादा सोचा नहीं, तोरा और जरे रहब तऽ हम पगला जेबै, बुझल? तू बड़ बुझै छी। कहू, डॉक्टरनिया आइ कऽ कहलकै से गलत कहलकै है? कोन गांव घर के डॉक्टर नहीं? अहाँके माय बाबू दुनू पागल भऽ गेल हन। पूरा ई घर में चारू के पागल छै, माय बाबू मात्र नहीं, बुझलिए ना? चारू के पागल छै। नहीं एहनो कहीं होय छै? देखो तो दिमाग केना खराब कहो कर हमरा हमरा बच्चा से पूरा लोग और ताना मारे छै तोर। गई गई गई, सुन ना गई, इधर गई। कथी? दाई, तोरा पता हो एगो बात? कथी कथी पता है? हमरा जे बेटा है तो तो मन में विचारने छियै तोरा जड़ जटिन वाला साड़ी खरीद के दे, बुझलहक? आ नेमहान के शर्ट पेंट के कपड़ा से देबै नहि नेमहान बढ़िया वाला दाब रेमंस के रेमंस के तीन तीन गो बेटा भेले के बेटी और के कुछ देबे नहीं करला अभी जो कहि से तू जा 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 ओइ बुढ़वा के फेरी में नहीं पड़ ये हमरा जे होतौ ना बेटा त तोरा जे बनारसी साड़ी देबौ बुझलही आ नेमहनमा के एक नंबर कुर्ती सिया देबै थ्री पीस वाला हाँ गे ओकरे बात करै छै ओकरे बात गे देखही हम मन में विचारने छियै हमरा जब बेटा हेतै ने गे तकर बाद देखा देबै गाँव में तऽ भोज करबै बड़ बड़ना दाय कथी कहलियो कि उ जे लंबा लंबा जे चाउर आबो बासमती के हाँ उ जे बासमती के नहीं आबो कान उजरा उजरा जे रहल हाँ कान टीसी चार हाँ हाँ ओहि चाउर के भात करबै हाँ। तकर बाद मुर्गा आनबै आ तकर बाद की करबै दियाद के पारसो देबै बाबूजी भोज तऽ खिएबे करबै यौ पारसो बाबूजी। तू करला त की रे हम जे करबै भोज त गांव में पूरा डंका बजा क खाली रहतै लंबा लंबा चार के कतरनी चार जे होइया तकर भात रहतै आ अरिया खस्सी के मांस रहतै बुझलक आ ओहि पर से जे है कॉकलेट वाला मिठाई रहतै अरे मनसा रे ओने कॉकलेट करैत रह आ एने हमरा कॉकलेट निकलल जाइयो गे माय गे माय की भेलै की भेलै की भेलै कहलहुँ आब नहि जियम हमरा जल्दी कोनो एगो नीक डॉक्टर के बोला दिअ जे जल्दी हमरा भऽ जाए बच्चा ठीक छै ठीक छै आब नहि जियम हमरा पेट फाटल हम जाइए बजा के आनै छी बजा के आनै छी दाय या की भेल राजा पेट फाटल जाय या की भेल ये हमर पेट फाटल जाय खाली कथी करे बाप रे तऽ हमरा कथी ले मारै छै गे हमरा से तऽ धोखा से मिस कॉल मारा गेलौ आ तू रिसीव कऽ लेली अरे मनसा हम मरल जाइ छी कोनो नीक डॉक्टर के बुला ना ये तऽ हमरा कथी ले मारै छै गे पेट फाड़ने जाया अच्छा ठीक है ठीक है अब हम डॉक्टर के बजेने दाय करिए ते रही भौजी ला ठीक छै जल्दी जा। देखै छी हम डॉक्टर के बजा कऽ रे की भेलो तोरा तोरा भौको भेलो धिया पुता कहाँ कुछ भऽ रहल हन खाली आइ उई आइ उई कऽ रहल है तहिना तऽ तोरा माइयो कर रहलो आई हूँ आई हूँ जाइ छै डॉक्टर के बजबै लए हमहूँ जाइ छियै हौ भौजी उहे बेकार आबै छै डॉक्टर के बोलेने ये दैया बहुते दर्द भऽ रहल ये भौजी कनी पेट ससार दियौ ने ये हाँ हाँ भौजी आराम से आराम से आराम से ये बर्दाश्त के करो देखू ना माइयो के देखू ना केहन आदमी से हम सासु लग जाइए का वहाँ सासु लग मैं लग ठीक छै हम जाइ छी दाई गई गई अब नहीं जीवो गई गई सबर कर ने गई गई 11 गो बच्चा के जन्म रे एते आ तोरा कोन साथ छै 12 गो जब पुरबै के आब हमरा लगैया आई बच्चा भर में की हैत की नहीं आब हमर लगैया प्राण निकलल जाइए सबर कर दाई गई बाबू कतौ गेले के हम आओ डॉक्टर चलू डॉक्टर साहब आओ डॉक्टर साहब कहाँ कहाँ है पैसे हैया ये है पहिले इधर आओ इधर अरे किधर किधर है हमरा बके देखो पहिले हाँ अरे इधर आओ ना अरे डॉक्टर साहब शांत रहो शांत रहो उतना टाइम भी नहीं मेरे पास यौ डॉक्टर साहब पहिले हमरा बके देखू ना अरे शांत हो नहीं यौ डॉक्टर साहब पहिले हम पहुंचल छी कि नहीं अहाँके घर पर अरे अब नहीं देखू पहिले हम ही देखो, आके देखो। कहली हन किसी को तो ये तो पहले देखना पड़ेगा तो ये तो हमरा बौ डिसाइड पहिले करो किसको देखूं पहिले हमरा बहू के देखी पहिले हमरा बौ के देख लियौ हमर अरे बहू शांत रहो पूछ देख लेते हैं पहले इसको देख लो। यो डॉक्टर साहब ए हमर बहू पूछ हाँ अब नहीं जियो हट जा जा जो ना गई कनी ओइ पंजरा में जाहि ना गई कनी ये बसिया पेशेंट है यो डॉक्टर साहब शांत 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 पहले देखने दो देखने दो कहाँ कहाँ दर्द होता है यहाँ हमार पैर उफाड़ने जाइयो ओ, ओ। अब डर हमर से लगता फटल तो जाइयो है, कुछ नहीं है रुको चेक करते हैं इधर आओ पकड़ो ये थोड़ा पकड़ो पकड़ो रुक जा रुक जा इधर आओ इधर ऊपर जल्दी चलो पकड़ो यहाँ पकड़ो ए शांत रहो रुको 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 अरे अरे कैसा है हमको भी मारेगा अरे ए ए ए ए, ए, देखिए, आगे बाप रे इतना दर्द परेशान डॉक्टर साहब बहुत परेशानी है बहुत जरा यहाँ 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 रखो हाँ हाँ। अरे करंट तो कन को नहीं आ रहा है डॉक्टर जल्दी उ कान आला कान में लगबै छै अरे आजकल डिजिटल जमाना हो गया है ठीक है इसी तरह से चेक किया जाता है ठीक है नहीं हम चाचा डॉक्टर के देखने से सब आला कान में अरे अरे लगबै शांत छै। हो, समझाते हैं जैसे पहले एयरफोन होता था ए पकड़ो तुम ठीक से इसको एयरफोन होता था हाँ होता था तो घुसा करके मोबाइल में कान में लगाता था हाँ लगा तो बजता था हाँ बजता था ये अब क्या है अब घुसाना पड़ता है हाँ घुसाते हैं नहीं सिर्फ कान में घुसाते हैं और ये नहीं घुसा रहता है अपने आप सुनते हैं गाना सुने हैं हमें तो कुछ नहीं समझ में अरे कैसी औरत है? इधर आओ, इधर समझाते हैं। देखो, पाँव में घाव होता है। होता है। होता है तो मुंह में गोटी खाता है। खाता है। लेकिन पाँव के पैर का जो है दर्द ठीक हो जाता है ना, घाव ठीक हो जाता है। आप समझे? उसी प्रकार ज्यादा दिमाग मत खाओ, बहुत पेशेंट देखना है। डॉक्टर साहब, अरे जल्दी यार। करू ना, हमर बहू भोकिया। अरे शांत भोकिया रहो, वाला। तुम शांत रहो, इसको समझाने दो पहले। हमरा समझाइए ना। देखो, फिर से कहता हूँ, जैसे पैर में घाव है। हाँ। है। हाँ, है। लेकिन डॉक्टर के पास जाता है तो गोटी देता है, तो कहाँ खाता है? मुंह में। मुंह में। तो पैर का घाव ठीक हो जाता है ना? हाँ, हो जाता है। कैसे ठीक होता है? मुंह में खाया, पाँव के दर्द ठीक हो गया। पता नहीं कैसा हुआ, कैसा होता है। हाँ, तो ऐसे ही यहाँ देखो, शांत आओ, समझाते हैं। इसी तरह से आजकल साइंस बहुत आगे हो गया है, ठीक है? तो पहले कान में घुसा करके चेक किया जाता करता था, था। लेकिन अब करेंटे के द्वारा पता चल जाता है। ना गे, तू बर्दाश्त तो करना। शांत रहो, ए, ए, तू भी शांत रहो बहुत। ए डॉक्टर साहब। अरे शांत रहो, शांत रहो। मुझे खेले नहीं पता आवे छै। करंट बिल्कुल नहीं है, लेकिन अभी रुको, देखते हैं बाद में, उसको पहले उधर देखने दो। शांत रहो, शांत रहो। हाँ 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 हाँ, जल्दी आओ। किधर है, किधर है? आइया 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 आइया। ये है। देखो हमरा बहू के। ये है। 4 बजे भोरे से ये पकड़ो, ये भोकिया आई पकड़ो। है, भैंसी नहीं। देखने दो इसको। इसमें करंट यहाँ क्यों नहीं आ रहा है? अरे इसमें लगता है उल्टा करंट आ रहा है। फिलामेंट तो नहीं जरई है। अरे नेगेटिव पॉजिटिव हो गया है। ओ। ठीक है, तो इसका दर्द उससे ठीक हो जाएगा, हम देख लेंगे आगे। सरकार हे लगले कनी हमरो देख लियो। आपको क्या हुआ? अरे डॉक्टर नहीं आए भाई, आयल रहे यहाँ से पहले। उ धोतिया काल के आपको भी बच्चा होगा। अब केना का हमरा बच्चा होते तै चिंता में ना हम रोटी खाई छी ना दाल खाई छी। अरे साधु, तुम पागल हो गया है। अगर मर्द को सुइया देगा तो थोड़ी बच्चा होगा। वो डॉक्टर भी शायद झोला छा था, झोला था। हाँ हाँ हाँ, गाँव घर के। और हम देखिए बहुत बड़ा डॉक्टर है, हम एल एल एम पी किए हुए हैं, एल एल एम पी समझते हैं ना? एकर की पूरा बात भेलै? अरे एल एल एम पी का मतलब फुल फुल नेम इसका है लटक लटक के मैट्रिक पास। क्या दुआरे जानकार छथुन, क्या दुआरे जानकार छियै? लटक लटक के अरे मैट्रिक पैक्स। ये औरत हमेशा कमजोर है, इसको 3 बार में समझाना पड़ता है। देखो लटक लटक के मैट्रिक पास, इसका मतलब हम बहुत पढ़ाई किए, बहुत लटक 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 के, यानी कि ज्यादा जानकारी। और तुम लोग तो एक बार में पास हुआ होगा, तो ज्यादा तो किताब पढ़ी नहीं हम तो होगी। एक ही बार में पास किया था सर। इसीलिए तुम कमजोर हो, इसीलिए। तो खैर, एहिके मतलब हमरा नहीं होता हाँ, बच्चा। हो सके हम लोग चेक करना एक ही पड़ेगा। बार में पास कर सुई दे, ऐसे शांत रहो। कमजोर हेबे। सुई दिया है तो चेक तो करना पड़ेगा। अरे तुम्हारा अगवारा से नहीं, पिछवाड़ा से चेक करना पड़ेगा। हाँ हाँ। हाँ सुनो, ए तू लेडीज हो, तुम नहीं पकड़ेगी, तू पकड़ो इसको, उल्टा पकड़ना पड़ेगा। ने मान ये इधर फोन में इधर इधर दोनों से। ओ, ऐसा ने मान पकड़ू ना यार। पकड़िए, पकड़िए। झोरा तो कम से कम राख दे के चाहिए, नहीं हाथ राखू। अरे लूंगा उघार का। रुको, हाय, की की भेल यौ? की भेल? मेरा सामान भी टूट गया, इसमें इतना वोल्टेज है कि मेरा सामान खराब हो गया। डॉक्टरवा कतऽ लसै गेलै नहि लग तो तुम लोग समझ गए? हाँ क्या? यौ डॉक्टर साहब, अहाँ नाटक के करबै कि हमरा घर अरे वाली के नाटक लगा नहीं, यहाँ भी इमरजेंसी है, इसको भी देखना पड़ता है, उसको भी। ऐसा करो, सुनो, जल्दी अगर चाहता है हाँ हाँ तो दोनों पेशेंट के अंदर ले चलो, ठीक है? जल्दी तो हाँ, पास जल्दी कीजिए। पहिले हमरा बहू के देख। ये दोनों के अरे एक बार ले चलिए। दोनों दोनों को एक ही बार ले चलो। ठीक, जल्दी जल्दी, हम भी हेल्प, हम भी मदद कर अब डॉक्टर साहब इसको उठाओ, इसको हाँ, ले चलो, ले चलो। अब उधर भी देखते हैं। हाँ इसे भी आराम उतारो। से हमरा पकड़िए। लाओ लाओ लाओ। और सुनाई, तुम पहले हटो, ये दोनों को हम ले जाते हैं अंदर और तुम लोग बाहर रहेगा, ठीक है? जी जी जी। हाँ, बहुत बहुत जल्दी। हम जा सकै छी ना नहीं भीतर? नहीं, कोई नहीं, कोई नहीं। जल्दी आओ डॉक्टर साहब, खुशखबरी सुनबै ला जल्दी आओ। हे भगवान, निकल ले भ जाइ है हमरा बहू के। हे भगवान, बेचारी भोरे से काहे हे कटै है। दीनानाथ, हमरा बहू के निकेला ले भऽ जइहल, खाली बेटे दिह, बेटे दिह। लेकिन बेटा में कते चोट छै बेटा में। बाबू जोरा भुसबा चढ़ेबा, जोरा भुसबा चढ़ेबा। ठकुआ जोरे चढ़बिया। बैसा ना, बैसा ना, कोनो बात बतिया के है। की कहै छै? कहली कि बाबूजी, अहाँ ने भोज भात जे करबै दुनू गोटा जे लिस्ट बना लिअ। उएह विचार कऽ रहल छियै ने। इएह तऽ विचार करै लए बैसलू दुनू। कहलियै छठियार में जे अलग अलग खर्चा करबह तऽ ज्यादा खर्चा भऽ जेतह, ताहि दुआरे दुनू आदमी सरिये भोज कऽ लऽ, बुझला? तोरो कम खर्चा पड़तै, हमरो कम हाँ खर्चा बाबू, पड़तै। ठीके कहै छै, सजिया में से करबै तऽ तऽ कम सही कम कहै खर्चा छै। पड़तै। सही कहै छै। की? सब किछे में कम खर्चा पड़तै एकठाम करबै तऽ। हाँ हाँ, ताहि दुआरे जे है एके जगह खर्चा होतै। मेहमान कहू ने बाबूजी। ल कॉपी किताब सब लऽ तऽ। अच्छा, लऽ के अबै छी। लऽ जल्दी। लीड एगो लऽ लाब। हाँ। ल। परोड़ कम से कम बाबू जे है, हाँ, आलू आ परोड़ के छह तरकारी दे दह। अब गब। हाँ गा बाबा, हाँ। देखा। आ रोहरी आ मसूर के दालि जे है, हाँ। हाँ, कहू। पूरा दुनू मिला के दालि रह दह। कथी चाहिए लेबै? मसूरी के। भैया, आँय? कहले कथी, आब बाबू के ई आखिरी बच्चा है, देख कतबो कुछो करते त आब वैसा गाड़ी त नहीं बढ़ेते बुझाए। तोहर की हौ खुल खुशी कह कह उहे के हम तो भोज कहै करबै। छै अभी तक जे करलो से करलो, आब नहीं करिय, नहीं आब बच्चा लिअ कहि देलिय। आब 12 गो पुरि गेलै ने गे, एक दर्जन हमरा छल सब सियन दाल। त पुरि गेलै ने तोहर सब? हाँ हाँ। हाँ, त ठीके छै, आब बंद एहि लगा कर के ना। बरमा भइए तऽ जायत। उएह दुआरे कहै छियै मांस भात के न तर माछ भात के अथी कर ल, न तर मीट के। हाँ बाबू, ठीके देखी। कहै है। ठीके कहै छियै। गै तू जे कहबी से करबै, खाली हमरा बेटा हो दी, बेटी हेतौ तऽ फेर अरे नहि करबै। बाबूजी, कते बेटी चावल भेलै लिख तऽ लिखबेबै? लिखू, लिखवाउ ने। बाबू, तोहर आखिरी बच्चा है ने ई, तऽ ताहि दुआरे दियाद कहि में लिअ। सब जना अगर दै छियै तऽ मिला जुला कऽ 25 किलो खर्चा भऽ जेतै। 25 किलो। आ गौआ के पकड़बक एगो एगो के 30 तऽ जे है किलो। 30 35 किलो खर्चा 30 किलो सबके लिख लिअ, बोलेबे 30 करै किलो। छै, 35 पूरा किलो गाँव लिख के। दै हाँ छी। भैया, पूरा गाँव के बोलबै छै। 35 किलो एक एक आदमी के चावल। पूरा गाँव के आ सब हमरा जना गाँव के दियाद। बोला लिअ, हमरा ससुरा के। 4 गो दही डिब्बा से भऽ जेतौ, 4 गो से। दालि लिखली? हाँ, भऽ गेल दालि। पापड़। पापड़ लिखू। हाँ, पापड़। 5 पैकेट। लिज्जत 5 पैकेट। हाँ। चिप्स लिख ए, लिअ। डॉक्टर चलि एलै, डॉक्टर, हे, डॉक्टर चलि एलै। डॉक्टर साहब। आबि गेल डॉक्टर साहब, जल्दी से खुशखबरी कहू यौ। डॉक्टर साहब। डॉक्टर साहेब। डॉक्टर साहब, कहियो ना, कहियो ना, कहियो ना, छौड़ा भेलै कि कहियौ। छौड़ी भेलै, कनि कहू। जल्दी कहियौ ना। हमर सार केहन है, गोर की काला? बताउ ना हमर डॉक्टर भौजाइ साहब। माय दुनू घरे किया घरे मनिया हेतै छी? ना। ये जा। ए भैया। भाई, भौजी माय दुनू चलि एलै बाहर। देखो। देखियौ देखो। हमार बाहर अभी। भौजी। देखियौ, देखियौ। जा। अहाँ कथी ले बाहर निकलि गेलहुँ? हाँ, अहाँ तऽ बुझै छियै छठियार के बाद लोक बाहर निकले है सोरी में से, आ सोरी में से अखन निकलि गेलहुँ। जाउ जाउ। माथा यहाँ के खराब हो गेल। हाँ, जब तक जे है 6 दिन नहीं पूरे तो लोग छोसरी घर से नहीं निकले बाहर, आ यहाँ जे बाहर में निकल के हवा लगा रही हन तो धिया पुता कुछ होते कि नहीं होते? अरे छठी के बाद निकलो भौजी, जाओ घर में। तऽ छठिया के दिन निकलै छै ना। जा घर जा। अरे जाओ ना। जाओ ना माँ, जाओ ना। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, कहियौ ना पेशेंट के घर के अंदर जेता। कहि कहि दियौ, कहि दियौ। अरे, चलि डॉक्टर साहब, हमरा शांत रहो। हाँ? किया? क्या बोले हम? की भेलै से? अरे ये दोनों लोग जो है, हाँ, डॉक्टर साहब, 7 रोज से दिल तेलपक चीज खा रहा था, तेलपक चीज। इसीलिए इन दोनों को जो है गैस भरा हुआ था, ठीक है, यानी कि गैस था। मैंने इंजेक्शन दी, टैबलेट दिया, हाँ। गैस पूर्ण तरीका से निकल गया, ठीक है। गाय छै भरा। और हमें देर हो रहा है, हमें जाना होगा, ठीक है। आ धिया पुता नहि छलै हमरा बहू के? नहीं नहीं, वो गैस के वजह से जो है ना पेट फूला हुआ था, और जब इंजेक्शन दिया तो हवा निकला, पेट सटक गया, देख नॉर्मल हो गया सब, अब जा सकता है घर। देखियौ आय, ई कते बड़का बात भ गेलै। अच्छा, ये वो धोती- थोड़ा ये सुनिए, मेरा झोला लाइए, थोड़ा झोला दीजिए हमको, लेट हो रहा है। मेहमान झोला। लाइए लाइए लाइए। लिया लिया लिया। आप लोग फैसला कीजिए अपने बहुते में। बहुते ठीक, धन्यवाद ठीक, ठीक, डॉक्टर ठीक, जी। ठीक है, ठीक। जाओ। आज जे तू भोरे से यहाँ अलम करे छली तऽ हमरा बुझाय कि तोरा पेट में धिया पुता हो, आय आ सुइया देलकौ तऽ हवा भरते छोड़ि देलही। उ भाई तरुआ गे। तरकारी खा लेना ना, ताहि दुआरे शायद गैस। से हमरा तू कहली भोर से कि तरुआ खेन चले तेल पकवाला, तऽ हमरा पेट दुखै छै तऽ हम कथी कहियै? बाप रे बाप, ये धिया पुता होए तऽ लोग के आभास पहले से रहे है कि हमरा 1 महीना के चाहे 2 महीना के चाहे 4 महीना के, तोरा पते नहीं छलौ। तू वहाँ के पूछे। गे मौगिया, हम की सपना सपना छलू आता, की देखै छलू से हमरा मौगी के धिया पुता हेतै तऽ हम अन्ना करबै, उ करबै, भोज भात करबै, आ तब तू एहन बात कऽ के चलि एला। आँय? अयो। ये खड़ा खड़ा कथी मुंह देखे छी? कुछो नहीं होए वाला यहाँ पे, चल। ए, हम तब जाए। गे माय, गे माय। चल। कथी कथी सोचने छलियै, हमरा ई कपड़ा लत्ता मिलत, आब कुछो नहीं मिले वाला छै। तोरा कपड़ा लत्ता के झोंकल यहाँ पे कुछ नहीं भेलै। दू चारि। मुंह में लड्डू फूटे ढाल कि साला यार एम्हर से हमरा फुफा फुफा कहत, आ देखा कुछ नहीं भेल। चल घर चल। ए, हम जाइ छी। बाप रे बाप, गे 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 गे, कहाँ जाइ छै गे? ए, अब हमरा जाय दिअ। बाप रे बाप, सबटा तू सब चौपट कऽ देला, सबटा चौपट कऽ देला। सुनियो ने हमर बात। आँय, एक हफ्ता से नहि सुतै छी, नहि कतहु जाइ छी, नहि कतहु आबै छी। आ तोरा गड़ के पैसे छियौ। आ हम तऽ ओंघा ओंघा खोसै छी, भरि भरि राति एकरा खातिर जागली। अयौ। आ से धोथिया के हवा छोरा के छुटलै है। बाप। हाँ? कहलहुँ कि जे 5टा मकई के रोटी आ एक बाटी साग छलै आ एक पुआ कचका मरचाइ छलै, ओ सबटा जे खा लेलियै ने परसू खुना, वएह हमरा पेट जे छै से फुलैत फुलैत काल्हि भरिमे आब राति भरिमे जे छै से फूलि कऽ तब दर्द शुरू भेलै। हाँ हाँ और खेबही? दोसर दोसर लीला खेबही? चालू केला हँ। चल चल घर घर जा, घर जा, जा घर। धोथिया सब कहीं के रोटी खाता कचका मिरचाई खाता दकड़ के। देखलक बाबू आय शौक पर पानी फेर देलकै ना। आय हलमा जे उठेने जा मेगा में मेगा में मेगा में केने छल तखन से। तहिना हमर बाउडरी आय छलै, माय गे बाबू गे माय गे, धोथिया कहीं के। आ हमरा सबके छल छल परान बीतै छल से आब हेतै धिया पुता तब हेतै। आ से देख कते हम सपना सजने रही जे बरबरना भोज करती, आ से धोसिया के हवे छूट के रह गेलै।